आजुक क्लास अहाँके उपन्यास अछि। उपन्यास देखियौ, ई अहाँके गधक विधा अछि, गधक भेद अछि, गधक विधा अछि। साहित्य में दूटा होइ छै अहाँके, एकटा होइ छै उपन्यास गद्य, एकटा होइ छै पद। तऽ जाहिमे अहाँके गद्य में उपन्यास, एकांकी, कथा, उपन्यास, यात्रा वृत्तांत, ई सब सब जतेक निबंध छै, जते भी विधा छै, ई बाद में आबि के मैथिली साहित्य में एकरा फराक कयल गेलै, अलग अलग कयल गेलै। तऽ देखियौ, उपन्यास जे होइ छै, कोनो भी मनुष्य के या कोनो भी ऐतिहासिक पुरुष भेलै, चाहे ओ मनुष्य भेलै, किनको भी हुनकर जीवन के लगभग में सब पहलू के देखाओल जाइ छै। आब अहाँके जीवन में जतेक घटना होइत अछि, जन्म से लऽ के मरण से लऽ के विवाह से लऽ के सब किछु लगभग में उपन्यास में आबि जाइ छै। मुदा कथा में की होइ छै, कोनो एकटा पक्ष अहाँके जीवन में कोनो एकटा घटना या एकटा पक्ष के ओकर शुरू मतलब देखाओल जाइ छै। जेना हम एकटा उदाहरण के तौर पर लऽ लै छी, जेना अहाँ सब मूवी देखै छियै, फिल्म देखै छियै, तऽ फिल्म के मानि लिअ कथा छै, फिल्म अहाँके भऽ गेल कथा, आ उपन्यास अहाँके भऽ गेल सीरियल। जेना अहाँ सब सीरियल देखै छियै टीवी में, धारावाहिक सीरियल, तऽ ओहिमे episode by episode, episode by आइ आइ ओकरा मारतै, आइ फलना हुनका संगे विवाह हेतै, मतलब स्त्री लोकनि के जे छै से महिला लोकनि के ई ज्यादा प्रसिद्ध होइ छै, अहाँके फेमस होइ छै सीरियल। तऽ तहिना ई उपन्यास एकटा वएह छै। आ कथा भेल कि 3 घंटा में मार धार काट सबटा, जन्म लेलकै हीरो, हीरोइन के पोलकनि, विवाह दान केलकनि आ गुंडा के मारलकनि, खत्म कहानी। मुदा उपन्यास में कनि विस्तृत भऽ जाइ छै। तऽ उपन्यास जे अहाँके भऽ गेल, उपन्यास ओ विधा थिक, कनि किताबी भाषा पर हम आबि जाइ छी, उपन्यास ओ विधा थिक जाहिमे कोनो बात के संपूर्णताक संग, कोनो बात के संपूर्णता के संग, मतलब आब अहाँके जीवन में या कोनो भी चीज का ओकर मतलब पूर्ण रूप से, संपूर्ण रूप से ओहि बात के, आब ई नहि कि आधा बोली मुंह में या आधा बोली बाहर या नहि, ओकर सबटा विस्तृत में हम ओकर वर्णन केलियनि। कहबाक अवसर रहैत छैक, मतलब नहि किछु, मतलब जे बाजै छै तऽ खोलि के बाजू, विस्तृत में बाजू। उपन्यास अंग्रेजी शब्दक नोवेल शब्दसँ उत्पन्न भेल अछि आ नोवेल शब्द के अर्थ होइत अछि नवीन, नवीन, नवका। उपन्यासक अर्थ होइत अछि नव घटना के स्थापना केनाइ, नव घटना के स्थापना केनाइ। देखियौ, ई बाद में जते छै आधुनिक काल में आबि कऽ जतेक विधा छलै ओहि विधा के फराक कयल गेलै, अलग अलग। पहिने पता ही नहि चलै छलै कि ई कथा छै कि उपन्यास छै कि कथी छै, कि मतलब पता ही नहि चलै छलै। बाद में एकरा जे छै से एहि विधा सबके अलग अलग कैटेगरी में राखल गेल। जाहिमे देखियौ, जाहिमे सबसँ पहिने जे कथा उपन्यास के पता नहि चलै छलै, आख्यायिका होइ छलै एकटा जे पहिने अहाँके, तऽ एहि घट एहि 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 विधा के जे छै से के अलग केलकनि? एहि विधा के अनूप मिश्र अपन नारद विवाह, नारद विवाह नामक काव्यसँ, काव्य के भूमिका में स्पष्ट रूपसँ जे छै एहि विधा के फराक केलनि नारद विवाह में। मुदा ओ चीज हम एतऽ अहाँके नहि लिखने छी, ई चीज अहाँके ओते अथी नहि रहै। उपन्यासक शब्द दू शब्द के मेल से बनल अछि, उप अर्थात निकट आ न्यासक अर्थ राखब। तात्पर्य ई जे निकट राखब अर्थात जीवन के निकट से देखब, परखब, उपन्यास गदक ओ रूप थिक जाहिमे कविता, जाहिमे कथा, कविता, काव्य, महाकाव्य एवं नाटक के सर्व मिश्रित तत्व अछि। मतलब एहिमे सबटा के मिश्रित कऽ कऽ, मिश्रित कऽ के, मतलब ओहिमे कखनो कखनो अहाँके देखबै उपन्यास मे बीच मे कोनो गीतो आबि जाइ छै, कोनो मतलब काव्य आबि जाइ छै, किछु महाकाव्य, यानी ओकर सबटा मिश्रित छै। किछु तत्व महाकाव्यो के आबि जाइ छै, किछु तत्व काव्य के आबि जाइ छै, कविता के आबि जाइ छै, कथा के आबि जाइ छै। मैथिली उपन्यासक परंपरा 19म शताब्दी के उत्तरार्ध से प्रारंभ भेल। तऽ अहाँके क्वेश्चन ई पूछत कि मैथिली में उपन्यासक विकास या उत्पन्न कहिया भेल, ई उद्भव कहिया भेल? तऽ 19म शताब्दी में। याद रखब, ई अहाँके ऑब्जेक्टिव बनि रहल या 19म शताब्दी में। और भारतीय भाषा में उपन्यास शब्दक प्रयोग कैनिहार, ऐसे तो पहिने नॉवेल के प्रयोग होइ छलै, मुदा सर्वप्रथम उपन्यास शब्द जेना मिथिला भाषा रामायण, यानी मिथिला भाषा शब्द के प्रयोग के सबसे पहिने के केने छथि? तऽ चंदा झा केने छथि। तऽ तहिना ई उपन्यास शब्द भऽ गेल। उपन्यास एहि शब्दक प्रयोग सबसे पहिने भारत में, एहिसँ पहिने तऽ नॉवेल अंग्रेजी में कहल जाइ छै, मुदा भारत में उपन्यास ना शब्दक प्रयोग ओ केने छथि सर्वप्रथम बंगला साहित्यकार भूदेव मुखोपाध्याय ऐतिहासिक उपन्यास नामक अपन कृति में 1962 में कयलनि। 1962 में कयलनि। हमरा सब एतऽ 1862 होबाक चाही। तकर बाद 1882 में, 1882 में हिंदी के पहिल उपन्यास